हे मार दे। की भैया ट्रेन चल रहे हो? सुता 6 महीना और 15 टका के टिकट नहीं कटेते, 6 महीना से बैठ के खाइ छै, सुतले छै कुंभकर्ण जकाँ। अब कहिया चलते ट्रेन, कहिया पटरी बिछेते आ तब ई जेते। कहलिए बस से चलि जो। ए अंकल, हमरा टिकट कटबे करे दुईटा ट्रेन के। गे। हाँ। एकटा तऽ भक ललवा है, 6 महीना से सुति कऽ खाइ छै आ कोन राजा रजोटा घर के बेटी छी गे। आइये ट्रेन बंद भेलै, अखनी तऽ पटरी तटरी बिछेबे ने केलकै आ कोन ट्रेन के टिकट लेलियै? आइ ट्रेन के टिकट हम ओतना गली ट्रेन में चढ़ के हमरा टिकट चाही। ओहि दिन के बात यादे छौ? हाँ, हमर बहिन के बियाह छी, वहाँ लड़का देखे ला जा रहल छी। आ वहाँ देखै छै सब जगह के तऽ रेटो बढ़ल छै कि जयनगर 20 रुपया, दरभंगा 10 रुपया। तब ऊपर किया लिखने छियै तऽ? ओ भैया। ट्रेन चलाइत होतै यहाँ। ट्रेन चल रहा है। ए चुप चुप, मतलब एठना के मास्टर तू छी कि हम? आय। मास्टर छियै यहाँ तऽ किया टांगल छियै? बोर्ड टांगल छै तऽ नहि कहब। जल्दी से टिकट दुईटा काटो। दस ए। रुपया दरभंगा तर 20 रुपया दै ए छै। ने सुन, 20 रुपया वाली ट्रेन बंद भए गेलै, छोटी लाइन बड़ी लाइन। आब कहिया पटरी बिछेतै, कहिया जेतै? कहबऽ तनी मतलब तू जे दुल्हा के जाइ छी देखे ला, ओकरा धियो पुतो भए जेतै। हाय, बर्बाद छौ। टिकट काटो तू जल्दी छी ना, हमरा चाही टिकट अखनी। कनिया कला सुत। सुतबै। हे मार दे। की हो भैया? कनिया ओना घुसक जा ये तोरो आर के 6 महीना सुत जान के चाय दुकान करते छी कोनो भाषा। अब जते पैसेंजर हेतै सबके चाय पिए। हाँ सुन, ट्रेन के टिकट नहीं तो बसे के टिकट द, लेकिन हमरा जाई के चाहिए जेबे। तोरा बस के कंडक्टर बुझाइ छौ हम? त की छ, कंडक्टर नहीं छ त बसो के तैयार हो छ तोरर को। लाबो जल्दी से टिकट। बेवकूफ बनाबै छौ सब आदमी के बोर्ड टांगि कऽ। कते कते रेट छै, कते भाड़ा छै, कते भाड़ा छै। एकरा टिकट चिन्है चाही। छी? हम नहीं चिन्है छी ओकरा। बहरिया वाला माछ किन लगे है सूप है, 6 महीना से खाइ छै, सुतल छै। हम की करबै त? मर दरभंगा बस चले छै ने गे, बस के टिकट कटा लिया जो, कथी ले माथ खाइ हाँ छै? सुन भैया, बस के जे टिकट कटेबै उल्टी है छै। हम बस पर नहीं जेबै, हम ट्रेने पर जेबै, हमरा टिकट चाही। एना कर। के? एकटा तऽ 6 महीना से सुतल छै। हाँ। तोरो आर के 6 महीना सुत, हम चाय बेच बेच के तोरा आर के पालबो ले। हाँ, हमरा टिकट चाहबे करी, दाने टिकट हो। आ नहीं देते टिकट तऽ नहीं जेबै, जब तक नहीं देते तब तक बैठ। हाँ। रे। हाँ भैया, ट्रेन एलै। कुम्हरने छै गप। ट्रेन एलै भैया। चुप चुप। हाँ, टिकट लावन चली छी ना। हे भगवान। हे भगवान। आ जब भरे तारे जेबा नहीं। आ छोड़ नहीं टिकट लेने बिना जाना। तोरा आर के एना कर। हाँ। तंगा गाड़ी देखना छी, घोड़ा गाड़ी गया? हाँ। टमटम? हाँ, टम टम देखने छी। जो टमटम पर टिकट कटा लिया, चल लिया। ए हम नहीं जेबै पर, हमरा घुरमी लगी ओहो पर घोड़ा टियर घोट चलैत रहिया। बहिन के लड़का देखे ले जाइ छी कि मजाक बनेलिए एठना? देखी केहन हमरा ए, हम बोलिया नहीं बोलिया। अखनी देखै छ, रिस उठबै छ, बोलबै सबटा लोक के। हम सब लेट भऽ जेतै ट्रेन से। ट्रेन बंद भए गेल छै, जो। हम नहीं होइ छै ट्रेन बंद, हमरा टिकट चाही तऽ चाही। ट्रेन कहीं बंद भेलै? हाँ चाही की बोलै है? तू पर झापिए देबै तऽ हम की करबै? हम ले जाओ। की बोट पैर लेलिए, ट्रेन चलै छै। काज नहीं चलता, टिकट लाब। टिकट लाबा कर, लेबै तऽ लेबै आ दैये पड़तौ तोरा। ट्रेनो होना चाहिए ने रोड में गे। से रोड पर है छै कि नहीं से तू जानबो की? तऽ सरकार के ठिका हमी लेने छै। ठिका लेने छै तऽ ने बोर्ड टांगने छौ ओतऽ। बोर्ड नहि जे टांगल। उ की देखै छै बोर्ड? देखो तऽ पहिला तऽ देख ले। वहाँ जे टांगल छै देखो तऽ। झाप झाप झापने से दरभंगा चाटी 10 मिल रुपया जाए। टिकट टिकट। ओ दोसर चीज छै, जो। भैया, ट्रेन चल रहा है। ए चुप सुत, मगज खा के छोड़ देना छै। भोरे माछ भात खिया देलिए, बाप रे बाप, गजो पूर्वा हवा में भड़ भड़ पा दै छी। साचे हवा। साँचे, 6 महीना से एकरा दया के बैठा के खिबै छियै, ट्रेन के इंतजार में छै। कनिया लए किनने छै माछ आ सूप, कहै छै रे चलि जो कोनो बस से टिकट कटा के। पुरना कस्टमर छी, बड़ा ईमानदारी, बगैर हमरा से टिकट नहि लै छै। ओइ कस्टमर के बारे में हमरा नहीं कहब, टिकट चाहिए, टिकट लाबो। की देता है? हाँ, टिकट दो तब हम जेबै। हाँ। मनुख छी कि मनुख के झड़? ए मनुख छियै, बेसी नहि बाजि जे मन छै। तू रहबा मनुख के झड़, हम सब मनुख छी। तोरा केना कर। की? एहिठिना से तू झंझारपुर चलि जो। हाँ। ओहिठिना से ऑटो रिक्शा के बेसी नहि, हमरा फरिया में कह देलियै। लिअ। बेसी फरिया फरिया के नहि कह, हम टिकट हमरा चाहिए। ट्रेन से जाए के छै ना, हमरा बस से नहीं जावे के छै। हाँ। हमरा टिकट चाही। तू ओते लाइन केला बतबै छै, एते ना जो ना जो। ई की आ गेलै? गए तो ये सब ए, आ छौड़ी के मुँह नहि देखै छै, मुँह गुआरि गुआरि के ताकै छी, भकलोला जकाँ। अहाँ सब लड़ रहे किस लिए? टिकट लै लए आयल छी। हम मैथिली बाजऽ नहीं आबै छौ? हम विदेश से आए हैं रामलाल भैया, अब नहीं बताया है इसको। आब ओ विश्वास भेला? कथी कहै छ तू? यो यहाँ विदेश ट्रेन से। नहीं चला है। आ ओहि दिन जे ट्रेन में गेल रहियै से? आ राति जे रहै से अखनी दिन जे भेल छै से बात बुझै के कोशिश कर। चुप जा अपन घर। रामलाल भैया जय ए, हिंद। जा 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 जा, जा तोरा से बात नहीं हमरा करऽ के है। अच्छा ले सुन, हमर बेसी माथा नहीं खो। जो अगे दया सा अगे चाय पीबी तऽ चाय पी ले। हट, चाय नहि पियै छी, हमरा टिकट चाही। चाय पी करै छी। आब 6 महीना के बाद ट्रेन चलते ना, बुझली? 6 महीना बाद ट्रेन चलते? हाँ। भैया 6 महीना के बाद ट्रेन चलते? हाँ रे बकलेला, अरे कहले तोरा बस से चल जो। ई माछ तऽ काँट बनि गेल। काँट नहीं, ई पीसी माल उठ जेतो जो। पहिले कहि तक ने भैया, हम चलि गेल रही। आ 6 महीना जे खेलिए बैठ के दे ने दही रो पेटो जकरा पैसा रे, गरीब लोग छियै। 6 महीना से एते सुतल छलियै, कतौ कमाइ लए नहि गेलियै, कतऽ से पाइ देबऽ? जो हमर भगवान, जो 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 जो। चल दीदी चल, बुझाइ छै नहि देतो टिकट। ठीके कहैत रह तू हो, हम जानितो नहि रहियै जे तू झूठ बाजै छै कहिके, लेकिन सच बाजलह। ए जे बीच चौराहा पर बैठल छै जया झूठ फूस बजेला। नहि हो भैया, ईमानदार के घर छियै। तू सचे बाजलह। पहिले जे कहतियै फरिया के तऽ हम नहि बुझतियै, बेवकूफ आदमी फटहा आदमी। पहिले ना बोले के चाही तोरा। सच्चे दिल वालों को इस दुनिया में कोई मोल नहीं होता है क्या? जब बार बार कहे चुतरार का बस से चल जाओ तो तू भक झक करे छी। ए, फरिया कहतियै तऽ नहि दियै, तऽ हम चलि नहि गेल रहतियै, तऽ बखला हमरा रोकने जा रह। जा जा। चल, चल, महारानी सब चल। जा। फरिया कहतियै तऽ की की हेतै बेवकूफ आदमी के? एते देर हमरा संगे समय बर्बाद लोगो कर में लोगो में तोरा सीरियल बाज जाइ छै, A class B class C class D class के लोग सब आबि कऽ माथा चाट के छोड़ि देलक। जा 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 जा। एकटा अनभंगा 6 महीना से खेला बैठ कऽ 15 टका के दर से नहि देलक। ई तऽ भागे छलै ठिकियल जे ई दुनूटा बालिका सब नहि रहलै, नहि तऽ इहो 6 महीना माथा खेती। आ लड़का देखै लए ट्रेन पर जाइ छै गे, जब लड़का देखै लए जेती तब लड़का के दुरागमन भए जेती। जुलूम छौ बाबू। अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब मैथिली वीडियो जे अपने सब अखन बहुत सारे अश्लील जे बना रहलहुँ हँ, खराब जे बना रहलहुँ हँ, एकरा जे छै से अपने सब अविलम्ब रोकल जाय। जे हमरा मिथिलाञ्चलके जे एकटा खासियत छै, एकटा जे संस्कृति छै, एकटा परम्परा छै, ओहि परम्परापर अपने सब आक्षेप नहि लगाबी। सम्पूर्ण परिवारके साथ कॉमेडी सीरियल फिल्म आओर चुटकुला हमसब देखऽ पाबी, ई हमरा मिथिलाञ्चलके संस्कार आ परम्परा छी। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके जे हमर आग्रह अछि, प्लीज अपने सब निकालै लेल निकालू, बहुत सारे चीज निकालू। सब दिन अखन मैथिलीमे गीत सङ्गीत कॉमेडी सब दिन निकलैत है, लेकिन बढ़िआँ निकालू। हमर मिथिलाके देश आ विदेशमे रहनिहार सम्पूर्ण आदमी बढ़िआँसँ देखै, बढ़िआँसँ लाइक करै आओर हमरा अहाँके धर्म संस्कृतिपर जेना साइडमे जे देख रहल छी आओर भाषा सबके जे अश्लील निकालि निकालि कऽ अपन लोक अपना जानैत कहैए जे हम चर्चामे आबै छी, लेकिन चर्चामे नहि आबिकऽ ओसब धाराशाहीके ओर जा रहल छै। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके, कलाकार मित्रके हमर आग्रह अछि, कम्तीमे अपने सब मैथिलके स्वच्छ आ सफा राखू, तखने हमर मिथिलाके धर्म संस्कृतिके जगेरना भऽ सकैत अछि। आओर एकटा हमर कलाकार बन्धुत्वसँ आग्रह अछि कि अपने ई अश्लील गीत सङ्गीत नृत्य आ वीडियो जे बनाबै छी तऽ अपना परिवारमे बैठि कऽ अपना मदर सिस्टर आ के सङ्ग बैठि कऽ देख सकै छी। अगर जँ नहि देख सकै छी, अहाँ अपना नहि देख सकै छी, तऽ दर्शक माझ श्रोता माझ अपने किया पठाबै छी? पैसा कमबैके लागि एते नीचा नहि गिरियौ ताकि धर्म संस्कृतिसँ खेलऽ पड़ै, तेना नहि कयल जाय। अगर अपने सबके ई मनमे बुझाइत हैत जे हम अश्लील करिके हम अगाडि बढ़ि जायब चर्चामे आयब तऽ ओ अपने कहियो नहि आयब बाढ़ि पानि जे आबै छै तऽ बाढ़िए दऽ कऽ चलि जाइ छै उछलि कूदि कऽ ओ अपन किनारा लागि जाइ छै तैँ थिर पानि थिरे रहै छै तैँ अपने सबसँ एकटा विनम्र अनुरोध जे हमर मिथिलाञ्चलके पवित्र छै ओकरा पवित्रमे घोषणा करैत रहियौ अगर किनको नीक बात अपने कहऽ नहि चाहै छियै तऽ खरापो बात कहैके अधिकार अपनेके नहि।